हमर दिन जरि गेल जे एहन घरमे एहन अथी हमरा बाप माय हमर बियाह देलक आ जे हमर बियाह करेलक तकरा बज्जर खसते बज्जर खसुआ हमर गर्दन कटा लेलक झूठे के ई छै ओ छै ओ छै आ घरमे किछो कतौ नहि छै। कहलहुँ हँ, झाड़ू बादमे लगायब, कनि खाना दिअ कनि हमरा जाके। अहाँ आबि गेलहुँ ताश खेल कऽ? कथी हँ? भऽ गेल? की भऽ गेल? अहाँके आओर कोनो काम काज नहि यऽ? खाली भरि दिन खाली ताश खेलैत रहै छी। तऽ की भऽ गेलै? तऽ अहाँ कहियो जलन केला भऽ रहल यऽ? कहू, जलन नहि हेतै यौ? अहीं कहियौ जे ई दशा छै ककरो? चलू। हँ? भाषण बादमे देब, पहिले खाना दिअ हमरा। अहाँके तऽ जखन हम कहै छी तखन अहाँके हमर बात भाषणे लागैए। की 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 कहऽ चाहै छी अहाँ? की अहाँ एना तक भरि दिन खाली ताश खेलबै आ भरि दिन अथी करबै आओर किछो नहि करबै, काम काज करै किछो नहि? अच्छा यऽ मतलब अहाँके गुजारा पानी नहि भऽ रहल यऽ? हँ? नहि, गुजारा दिक्कत भऽ रहल, दिक्कत भऽ रहल यऽ तें ने कहै छी। अच्छा, अहाँके दिक्कत भऽ रहल यऽ। दिमाग खराब करै छी। खाय लेल देब या नहि देब से बताउ। दिमाग खराब हम करै छी? कहाँ करै छी? माथा नहि सनकाउ हमर, बुझलियै खाय ने? लेल नहि बनेलियै हम अखन। नहि बनेलियै अखन? नहि, एखन नहि कथी करै बनेलियै। छलियै एते दिनसँ? बैसल छलियै, सुतल छलियै ओछैन कऽ। हँ, तऽ ओहि सुतले के नहि रहि जाइ छी अहाँ? हँ। हैं? केहन नीक घर दुआरि यऽ ने। बियाह नहि भेल छल तखन तऽ ओ बज्जर खसुआ की कही हमर मौसी के आ मौसा के बज्जर खसतै जे टाटी वाला हमरा बियाह करा देलक एहि घर मे। बज्जर खसुआ गर्दन काटि लेलक दुष्टपना सँ। फालतू बाजू नहि, बुझलियै जे ने? लड़का एना करै छै, ई करै छै, ओ करै छै, एतेक कमाइ छै, एना कमाइ छै, एतेक ऐश मौज में रहै छै, एतेक अहाँके जखन कोनो चीजके एलियै तखन दिक्कत बज्जर गिर दिक्कत पड़लै। होइया अहाँके कतहु चीजके? दिक्कत नहि होइया? दिक्कत होइया तें ने कहै छी कि हम पागल छी, हमरा पागल पागल कुकुर काटि लेलकै। जलन होइया अहाँके। हम आराम से रहै छियै, ताश खेलै छियै तऽ अहाँके जलन होइया? अहाँके जलन साथ मे हैत रहै छी तऽ? नहि नहि, हमरा एहन साथ नहि चाही। हँ, तऽ की चाही झूठे अहाँके? हमरा प्यार मोहब्बत नहि चाही, ठीक छै ने? देखू, हम माथ खाना के लिए नहि बनेले एखन। खाना नहि बनेलियै हँ एखन, हमरा नहि भेल फुर्सत, तें दुआरे नहि बनेलियै। मतलब 12 बजलै या भूख नहि लगै छै? हैं? जहन अहाँ हमर बात बुझब तखन हम अहाँके बात बुझब से नहि कहू। बुझै छी हम, नहि बुझै छी अहाँ, नहि बुझै छियै घर वाला के बात। हम जतेक बुझै छी ने ततेक कियो नहि बुझत, ठीक छै ने? अच्छा। ओ हमही सन, हमरे सनक लोक यऽ की जाहि बुझै घरमे छियै? यऽ। की बुझै छियै? की बुझै छियै? 12 से 12:30 1 बाजि गेलै, अखन तक खाना नहि बनेलियै। की बुझै छियै अहाँ हमर दर्द? अहाँ हमर दर्द बुझै छियै? हँ, अहाँ नहि तऽ बुझै छियै। जा कऽ चाय पानी कऽ कऽ तकर बाद अहाँ ताश खेलै छी, अथी करै छी। हँ, एतऽ घरमे हम केना कऽ की करै छी देखियौ तऽ पूरा मुँह अहाँ सुस पूरा कहऽ बिल की कऽ चाहै देलकै छी? घरमे। कहऽ की चाहै छी? कहऽ ई चाहै छी जे अहाँ कमाइयो खटाइयो, एना नहि हैत। पूरा घरमे देखियौ मुँह से एते एतेक माटि कऽ देलकै हँ। कहू तऽ। कोनो बात नहि, ओकरा जे छै ने कऽ देबै, सिंपल कऽ कखन कऽ देबै। देबै? कखन कऽ देबै? कऽ देबै, फुर्सत मे एबै तऽ। झोपड़पट्टी मे रहबै? हँ, तऽ कथी महल बना दिअ? काम महल काम काज करै लए नहि नहि जेबै? करबै, करै नहि छलियै। जहिया से अहाँ एलहुँ हँ ने, एकटा लक्ष्मी होइ छै, एकटा कुपात होइ छै, तऽ से छी अहाँ। अहाँ एहन कुलक्षण छी ने जे जहिया से हमर साउस साउस छुलल ने तहिया से हमर दिन जरि घर गेल, हमरा ठीक छै एलहुँ ने? अहाँ। देखू, फालतू नहि बाजू बाजू, फालतू बुझलियै नहि ने? बाजू। ओनाहिते अहाँ हमर मतलब दिमाग बज्जर खसतै हमर मौसी मौसा के, टुनकी हँ, खसतै बज्जर बज्जर तऽ खसुआ खसतै। के। अहाँके नहि खसत? हँ? अहाँके अहाँके नहि खसत? जहन बियाह नहि होइ छल तऽ कुमर ठिल्ला के पाँच छोड़ा देलक। हँ, तऽ कैले आयल रहूँ? कैले आयल रहूँ? कहै लेल आयल छलहुँ से तऽ जाउ ने, कहियौ ने। 10 बरखा मौसी मौसा गेल छलै तेल लगबै लए, जहन बियाह करा दियौ, बियाह करा दियौ। देखू। एहने बजर खसुआ अपन एहने घर मे। फालतू नहि बाजू अहाँ बहुत। अहाँके जहिया से तहिया से एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर, एम्हर से एम्हर करैत करैत हमर दिन अथी कपार हमर बिढ़नी जरि जकाँ गेल। भिनभिनाइत रहू अहाँ, बुझलियै ने? भिनभिनायब नहि, हँ। अहाँ बिढ़नी कुत्ता बनेने छी तें दुआरे छी। देखू, ठीक छै ने? हमरा ओनाहिते दिमाग खराब। खाना देब नहि देब? नहि देब, एखन हम नहि बनेलियै खाना पीना। जाय किया तऽ जाउ, ठीक छै ने? हमरा एखन बड़ काम यऽ। आब अहाँके हम बाते कहि रहल छी, एक दिन जे छै ने चप्पल जूता से मारत तखन अहाँ हँ, सीधा तऽ अहूँ आयब। हम जतेक बर्दाश्त करै छी ने ततेक अहूँ ऊपर आब बढ़ि रहल अच्छा छी, ठीक मारब छै आब ने? हमरा मारब। तऽ अहाँ मारब तऽ हम छोड़ि देब? बहुत बर्दाश्त केलहुँ अहाँके घर की बर्दाश्त केलहुँ अहाँ? की जे नहि ने से कऽ बर्दाश्त देलहुँ अहाँ, की केलहुँ? की जहिया बर्दाश्त से एलहुँ अहाँके घर तहिया सब दिन दुखे कटलहुँ। देखू, आब दिमाग नहि खराब करू, बुझलियै? दिमाग हम नहि खराब कर छी, ठीक छै ने? कथी है ये अहाँके टुनकी बात? वाला तऽ टुनकी वाला बच्चर खसतो तोरा हाथ में, ठीक छै ने? हम नहि बना के देबो हाँ, खाना अहाँके पीना। मुँह में नहि खसत? हाँ। हैं? पागल हम औरत नहि बना के में देबो पागल औरत पागल 12 बाजि गेल बच्चा एखन तक। नहि। देखू, हमरा दिमाग अहाँ बहुत खराब कऽ देलहुँ, बुझलियै ने? कहि देलहुँ हम नहि खेनाइ बनायब तऽ नहि बनायब, ठीक छै ने? आब खा लिअ। के बनेतै? हम के नहि बनेतै? बनायब। हमर माय के बनेतै ऊपरसँ? के जो बनेतै? बना लिअ, माय के बजा लिअ ऊपर से, कहियो बना के खुआ देत। नीचा हम छल तहन तऽ केहन खुआ दै छल हाँ माय। तऽ अहाँ कैले आयल छियै? कैले आयल छियै अहाँ अहाँ? खाइ लेल हैं? आयल छियै। बजर खसुआ नहि तहन टुटकी वाला सब दिन खाली दुखे देलक बजर देखू, खसुआ। गारि वारि नहि दिअ हमरा, बुझलियै ने? दिमाग खराब भेल तखन गारि के मारि देब सीधे। बकरी वाला सब तऽ एकदम दुपहरिया के छोड़ दे, पूरा धान खिया दे। कनी देखिए भाई की खेत पर बड़ जाके। हम बहुत जा। बर्दाश्त हमर जे छै ने ठीक छै ने? अच्छा। किया की की हल्ला हाँ हो रहल? आबि गेलहुँ अहाँ, अहाँके घरे जाय वाला छलहुँ। हाँ, तऽ हमर गर्दन काटि के नीक केलहुँ ने? जा। मौसा मौसी नीक केलकै ने हमर गर्दन काटि के? हम दुश्मन रहियै ने लोक के सबसँ। शादी ब्याह कर देता गर्दन काट के। हाँ। कते नीक शादी करवा आइयो एहन घर में हमर शादी करा देलहुँ? हाँ, घर एहन है, कमाई खटाई कते नीक चली। तऽ आब कि लुल्ली लागि गेलै कि बजर गिर लुल्ही पड़लै नहि से लागि गेलै, पुछियौ। लुल्ही नहि लागि गेलै। हमरा घर के ने सत्यानाश भऽ गेलै जहिया से हमर विवाह भेल। अहाँके बहिन हमरा घर पर कदम रखलक, हमर घर के जे छै सत्यानाश हँ, भऽ गेल। सब मतलब कना कुलक्षणी उसकंडी है, कऽ कि देलक, आँखि सब घर खराब भए कऽ गेल। देलक। बस हम बाजऽ वाला छलहुँ, अहाँ बाजि देलहुँ। कुलक्षणी अहाँके नहीं यौ, हम गाँवो घर से जहिया पता से केलिए हमर हन कि सासुर अहाँ आयल, आइ तहिया से हमर काल्हि दिन कमैनी गेल। खटनी भूलि के खाली ताश खेलै छियै। कहिया से कहिया केहन बढ़िया हमर जिंदगी छला, लाइफ स्टाइल छला। हाँ, आइ हमर केहन भऽ गेल? मतलब नहीं बियाह भए छै तऽ लाइफ स्टाइल छै सब कुमार में एनाहिते जे है लाइफ स्टाइल झाड़े है। शादी केला के बाद और लोग कमाए है, खटा है, बाल बच्चा के बारे में सोचे है। अहाँके ज्यादा ज्ञान यऽ ने? तब की? ज्यादा हमरा लग में खराब नहीं, दिमाग नहीं खराब करो। पहले बताबू, 12 बाजि गेलै, अखन तक खाना नहीं बनतै? बनै छै खाना तऽ केला बनबै। नहीं बनेलथि अहाँके बहिन? केला नहीं बनेलथि? नहि जवाब छलै दिअ। घरमे सब्जी सब, ताहि दुआरे नहि आब बनेलियै। लिअ, घर में खर्ची नहीं है तऽ कहाँ से बनत? कहि दे तू हमरा, कहि दे तू। तऽ एक दालि साल भात खाइ बने तू, छियै। सन्ना बने तू, हमरा नहि नीक खाइ लागै तू। दालि भात सन्ना, हम नहि खायब दालि हाँ भात सन्ना। अहाँके कथी पनीर आनि दिअ, माछ हाँ आनि यौ, दिअ? अहाँ रोटी नहि कमेबै खटेबै तऽ अहाँके तऽ छुच्छे रोटियो नीक लगत, लेकिन हमरा ओहन घर में एना नहीं चले है। केना सब चले? चीज भरपूर होबाक चाही खाना पीना में, बुझलियै? अरे यौ, अहाँ हमरा से दूर नहीं छी, बुझलहुँ ने? तऽ ज्यादा नहीं अरे, बाजू अहाँ। अपना मौसा मौसी के बात करै छी। हाँ, बुझलियै कि नहि? हम नहीं जाइ छी, हम सासुर नहीं गेल छी। हैं? सएह देखनी होबै, देखनी होबै। हाँ, तऽ 2 दिन जे छै ने सब जे छै ने लाइफ स्टाइल जीबै छै, बुझलियै ने? नहीं, ई बता, मतलब दिक्कत की हो से खुल के बता। हम दिक्कत ई छै- अपना माय बाप के हियाँ आनबे करबै। हाँ, आनू, हमहूँ कहै छी आनू हुनका दुनू के। हाँ, दिक्कत- फसरी लगा देथिन, हमरा जेल में डाल देथिन। अरे जेल में तऽ किया? बियाह भऽ गेल ने, ताहि समझायल दुआरे बुझायल हम जेतै, ज्यादा गाँव के कम लोग के करै छी। बैठायल जेतै ठीक कि अहाँ छै जे एना ने? करै छियै। अच्छा। लोग के शादी के बाद और कमाई खटाई है लोग। मतलब आब हमरा अहाँ घर में पंचायती हैया, बैसतै। एगो बात स्वाभाविक है। कहू, हाँ। कह, 100 दिन से कहै छै कमा आबि कहू, बियाह के भऽ गेलै 6 महीना साल भरि, हँ? 6 महीना साल भरि भऽ गेलै, नहि कतहु काम करै जाइ छै, नहि किछु। आ भरि दिन खाली ताश, भरि दिन ताश। आ घरमे नहि कोनो अहाँके साग केना छै, नहि उचित सब्जी लगे छै, है यौ कि किछो खाली नहि। घरे पर रहतै? अहाँके केना अनुचित लगे, एकटा बात बताउ। नहि हमरा साउस या नहि हमरा माय या जे हमरा जोड़ चिन्ह कऽ केओ देत, हम की करियै तऽ अकेला? नहि अच्छा। घर छै, नहि दुआरि छै। हे राम कहानी जे छै ने ककरो राम और कहबै, कहानी ककरो ककरो और और लग में कहबै। कहबै, हमरा लग में नहीं बाजू। अरे हम अहाँ लगमे कथी बाजब? आयो, तऽ अहाँके नहि कहतै तऽ ककरा हिनकर मुंह कहतै? बंद करवा दियौ, मुँह बंद अहीं करवा लग में हम दियौ। पीट देबै कन हिनका। पीट कऽ पीट देखियौ के ने, देखियौ तऽ, पीट पीट के देखियौ तखने हम की कऽ दै छी। हिनका समझा दियौ, नहीं तऽ अहीं लग में जे छै ने हिनका गाड़ि देबै जमीन में। गाड़ि देब, हम गाड़ि छोड़ि दै छी। देब। अच्छा। हम कमैनी छोड़ि देब। खटैनी खाली देखै छै छियै। फुफका। बोली देखै छियै, बोली बोली की? देखै छियै। बोली कथी की बोली? देखै छियै? ठीके तऽ कहै। टुनकी वाला, टुनकी भाग वाला। भाग केला से जे छै ने बोली उठि गेल अहाँके। उठ यौ नहि बोली उठे वाला जेतौ। बात नहि छै। अहाँ की चाहै छियै हम कि घर में हेतै डंडा होय, झगड़ा होय? हम ई चाहै छियै जे जखन हम रहै छियै, हमरा जतऽ मर्जी, जखन मर्जी, जतऽ हैत ततऽ रहब। हाँ। हमरा जे छै समय पर खाना मिलाबक छै। भीख मांगू ने के पूरा देतै? दुनिया जाय यौ कऽ। घर अहाँ में सही से भीख मांगू जोड़े ना। छी तऽ के खर्चा पानी दै है के, से बताबू। के दै छै? हम दै छियै ने। कहाँ से, कहाँ से दै छियै? बस सुनै छी, बैठले खर्चा छियै जहिया से पानी। बियाह कऽ के यौ अनलियै तहिया से। दालि भात लेल कोनो कमी भऽ गेल यऽ? कमी भेल यऽ बताउ? तऽ कोइ कहै जाय कि हमरा कमी है, कमी है तखने ने। आ बताउ, एखन 12 बजे, एखन तक खाना नहि बनल, एकर मतलब घर में खर्ची नहि है तब ने नहि बनल। केकर केकर गलती छै से बताबू, केकर गलती छै? महिला के काम की छै? खाना बनेतै, घर के सफाई सुथरा करतै। कथी के इहे घर के सफाई सुथरा करबै यौ? इहे घर के एहने घर दुआर रहै छै की? हाँ? हाँ, एहने घर बियाह से पहिले एहने छलियै ज्यादा। देखू, अपना बहिन के समझा दियौ। अरे बुझलियै? समझे बियाह वो के तऽ पहिले सहिए छै कहै लोक, यौ। बियाह के बाद लोक घर लोक एखन बनबै एक मुँह एक से बाजै ईंटा छी। जोड़ि के घर बनबै। अहाँके देखै छी दिनो दिनो पनियो फटल जाइ है, जेना तेना अहाँ रहै हाँ, छियै। तऽ अखन हमर मुँह बाजैया, एहन नहि भऽ जाय हमर हाथ लत बाजऽ लागै। ककरा पर हाथ धरबै यौ? ककरा पर हाँ हाथ? तऽ से पता चलि जाय समय एला पर। हाँ, कथी तैयो चलेबै? हमहूँ नहि रहबै कतऽ तऽ ठीक चललियौ? छै ने। तैयो मौसा मौसी के हम रहै टेंशन तऽ नहि ले। कऽ देत, हमरो हम जोगाड़ अपना लगा माय देत। बाबू के, तोरा मौसा मौसी के बुला के लाबै छियौ, माँ माँ के यहाँ शाम में लाबै छियौ। हम नहि रहै फैसला छियै घर कराबै छियौ। दुआरि मे, हमर गर्दन काटि रहै काटि के गेल, तऽ हमर से अथी भऽ फैसला गेल, भऽ जेतै, जिंदगी नहि बर्बाद रखतै भऽ गेल। आ चाहे नहि कुछ करतै, तकर बाद चलब घरे, बुझलियै ने? टेंशन नहि ले।